आकाशमे धोती सुखाइ छलैए, सएह गाँव छै मंगरौनी। 4 बजे भोरमे आकाशसँ धोती अबै छलै सुखा कऽ, से पहिरै छलै एहिठमका पंडित महामहोपाध्याय। तकर हाल देखियौ। फेर अबैया 25मे, कहब गुरुजी विद्यार्थी कनि देखियै, देखी देखब कपार मरि जायब तहन ने वोट मांगब। वोट मांगि मांगि कऽ अहाँ सबके दिअबै छी आ रोडे नहि बनबै छी। अखन फोन करबै, हँ बौआ आबि रहल छियौ दिल्लीसँ तऽ भऽ जेतौ। मण्डल जीके कहियौन, फोन करै छियनि हुनकर पी ए के, हँ बौआ लगा देने छियै कलेक्टर साहबके, पिटीशन दऽ देने बनि जायत। बौआ बनैत बनैत गौआँ मरि जेतै तहन अहाँ सब रोड बनेबै। हमारा गांव में जो एकता रहे तब वहाँ हम तूती बोला देंगे, मंगरौनी गांव को हम लेकर के चला जाएंगे आकाश में कि गांव में हम 10-20 को छोड़ा क्या करेंगे, अकेला फूल जा क्या करेगा, उसमें भी बावन हूँ। आज छोट जात रहता तब नेता बनता, तब हम दिखा देते मंगरौनी का क्या राजनीति है। अब सोच के दिल गड्ढे में जब मैं बावन हूँ, इसीलिए मैं चुप हो जाता हूँ। आज बावन का जनो नहीं पहनता, और छोट जात का पहनने रहते तब दिखला देते मंगरौनी में राजनीति क्या होता है। अब सोच वही है, बावन सब मिल जाता है, बावन को पेल देता है। सर, ई पंचायत भवनसँ लऽ कऽ आ मधुबनी तक जे छै से हार्ट हॉस्पिटल तक ई रास्ता खराब छै। एहिमे आब जे छै से ग्रामीण सब ई विचार कऽ रहल छथिन जे एहिमे अखन धन रोपनीके समय सेहो छै, तऽ प्रदर्शनके लेल जे छै से आब हमसब एहिमे धन रोपनी करबै, गाड़ी घोड़ाके जे छै से बन्द करबा देबै। कारण सोमवारी हेतै, कते दर्शन करैके लेल एथिन, एकादश रुद्र बाबाके बूढ़ी माइके दर्शन करै लए भक्त सब एथिन, आ कते गाड़ी जे छै से उलटि पलटि जाइ छै, गिर पड़ै छै, हाथ पैर टूटि जाइ छै। सब केओ ग्रामीणके गारि पढ़ै छथिन। ग्रामीणके हाथमे तऽ ई नहि छै, ई तऽ नेता विधायकके हाथके छनि काज। जे विधायक जे नेता अबैया से कहै 1 महीनामे रोड बना देब, लेकिन ओ महीनो गुजरि गेला, सालो गुजरि गेला, रोडके कोनो निराकरण नहि। वोट लेल भऽ जाइ छै आ तकर बाद ओ नेता सब सुति जाइया अपना कमाइ लए। लोक एतऽ खसैया मरैया, कोनो चिन्ता नहि। जल नलके असुविधा, रोडके असुविधा, घरसँ नहि लोक निकलि सकैया, कते गाड़ीवला खसैया, कते की खसैया, तकर कोनो नहि। रामप्रीत भेला 3 साल शपथ खा कऽ गेला, लेकिन हुनका बुते नहि भेलनि, तकर परिणाम ओ खूब भोगि रहल छथि आ खूब भोगता। लोक खसतै जनता हुनका बदुआ देतनि, बदुआ देतनि। अखन जे नेता जितला है से फूल बाबूके ओहिठमन 1 महीनाके वादा कऽ कऽ गेलखिन जे हमरा सबके वोट दियौ, अहाँ सबके रोड 1 महीनामे बनि जायत, लेकिन 4 महीना बीत रहल यऽ हुनका जितला, कखनो ने ओ कथी लए उपस्थित हेथिन ओहि रोड पर। बहुत दुर्घटना, कते ऑटो उलटैया, कते के हाथ पैर टूटल है, लेकिन ओ सब सुतल छथि। आइयो 4 गो गिरले है। आबि कऽ तऽ रोड के करथुन, देखथुन जे के नतीजा छै। बूढ़ी माय स्थान लगसँ एकादशी रुद्र तक एना नहि, विषहारा स्थान तक के रोड एकदम डैमेज छै। कोइ पानि हैत, कोइ पैरे नहि जा सकैया। कोनो इमरजेंसी अबै छै, गाड़ी वाला नहीं तैयार होइ छै जे एतऽसँ जायत। क्या नाम है आपका? शांति देवी। वो गच कर गया, मर गया कि जीता है, जीत रहेगा तब ना बनाएगा। फिर वोट लेके आएगा तो लाठी लगेगा, 12 लग मारेंगे उसको। सब आक्रोश में है, 4-4 का गाड़ी रोज गिरता है बटिक वाला। इधर मोर जगह तो यही लोग को पकड़ेंगे ना। हमारा रोड नहीं बन रहा है, बच्चे लोग गिर रहे हैं, कितने बूढ़े मर गए हैं, इसके कारण हम आक्रोश हैं। वहाँ से लेकर मटोली तक बहुत खराब है रास्ता। मुखिया सब नहीं बना रहा है, नेता लोग आ रहा है वोट लेकर चला जा रहा है, नहीं दिया है वोट पुलिस को बुलाया है। 10 साल से वादा कर रहा है, एक बार भी नहीं बनाया है रोड, क्यों नहीं बनाया? आज आप आ जाए। कौन वादा किया था? रामप्रीत पासवान। कोठा पे कोठा पीट रहा है, जमीन पर जमीन ले रहा है, क्यों ले रहा है? हम लोग के कारण ले रहा है ना, नहीं आने देंगे। क्या नाम है आपका? कविता कुमारी। स्थानीय हम भी हैं। सुविधा यही हो रहा है जो जी कि हमरा गांव में प्रशासन जे इलेक्शन में पिछला इलेक्शन में जे आयल रहे तो ओहि में आश्वासन दिलत आ हम सब नारा लगेने रहन, रोड नहीं तो वोट नहीं, आ सही में वोट हम सब नहीं देतियन। हिनका लोकनि के विश्वास के ऊपर, प्रशासन के विश्वास के ऊपर हम सब रुक कऽ कि चलू भरोसा देलन है। आ कहिया तक हम क्या साल से ई धक्का खाइत रहू भरोसा भरोसा पर भरोसा के लिए जे कि ई इलेक्शन के रिजल्ट निकलते हम अहाँके जे छै से रोड बनवा देब। 7 तारीख के रिजल्टो भेलै, सब कुछ भेलै, कोनो सुनवाइ नहि। अखन तक जे छै से अहाँ अपने नतीजा अतुका अहाँ देखिए रहल छियै। पानिके जे छै से बड़ा सिरदर्दी भऽ गेल छै। आदमी जे छै से दूर दराजसँ 10-10 कोसके गाँवसँ आदमी माँ बहिन सब बूढ़ी मायके दर्शन करै लए अबैए। परिणाम की होइ छै, रिजल्ट की निकलै छै बूढ़ी माता सबके, तऽ बूढ़ बूढ़ आदमी दोसर दोसर गाँवसँ अबैए, हाड़ पाँड़ तोड़बा कऽ एतऽसँ जाइ छथि। ओ सब शर्मिंदा हमरा सबके भऽ रहल अछि। अब वो चेहरा जो देखा करके जो गए, अब तक वो आने का जो है वो नहीं वो कर रहे हैं। जैसे कि रामप्रीत पासवान कई बार आश्वासन दे करके गए, कई बार, उसके बाद वो भी झांकने के लिए नहीं आते हैं। पैदल भी चलना मतलब जान जोखिम में डालना है, और गाड़ी घोड़ा के लिए तो कोई बात नहीं है, डेली हाथ पैर टूटता है। नमस्कार, मैं हूं आकाश मिश्रा, आप देख रहे हैं न्यूज़ टुडे मिथिला। इस वक्त हमारी मौजूदगी मधुबनी जिला के हृदय स्थली कहलाने वाली मंगरौनी में, और ये मंगरौनी वही जगह है। आए दिन यहाँ पर अलग अलग जगहों से लोग यहाँ पे आते हैं दर्शन के लिए। एक तरफ आप देख सकते हैं एकादश रुद्र महादेव मंदिर, सोमवार को यहाँ पर भक्तों का भीड़ लगा रहता है और दूर दराज से भक्त यहाँ पे आते हैं। दूसरी तरफ जो रास्ता गई है ये एकादश रुद्र महादेव मंदिर से बूढ़ी माई मंदिर की तरफ, और दोनों तरफ ये जो रास्ता से यहाँ से भक्त गुजरते हैं, हर किसी को दिक्कत हो रही है, परेशानी हो रही है, और आए दिन लोग परेशान हैं और इंतजार कर रहे हैं कि यही जनप्रतिनिधि जो इलेक्शन के टाइम में, चाहे वो लोकसभा का चुनाव हो, चाहे आने वाले समय में विधानसभा का चुनाव हो, हर चुनाव में ये वोट लेने तो आते हैं, लेकिन जो इनकी समस्या है, बुनियादी समस्या, वो समस्या को कहीं ना कहीं समाधान नहीं कर पाते हैं। आप देख सकते हैं मधुबनी के हृदय स्थली मंगरौनी में रोड का ये हाल है। काफ़ी यहाँ पर जन आक्रोश दिखाया जा रहा है, और इस बीच समाज सेवी फूलनाथ झा भी आ चुके हैं, इनसे हम जानते हैं क्या कहेंगे। यहाँ पर जिस प्रकार से देखा जा रहा है कि बूढ़ी माई मंदिर है, एकादश रुद्र महादेव मंदिर है, दूर दराज से दर्शन करने आपके गांव में लोग पहुंचते हैं, लेकिन ये क्या लेके जा रहे हैं, बता रहे हैं कि दुर्घटना के शिकार आए दिन हो रहे हैं। न्यूज टुडे मिथिला को प्रणाम करता हूँ और 45 वार्ड को प्रणाम करता हूँ मैं। देखिए, हम लोग कहते कहते विधायक जी को और रामप्रीत मंडल जी को कहते कहते थक गए। हमारा हाथ में तो नहीं है जो हम कनी दूर रहते, इएह से 10-20 दिन पहले ईटा गिरल गिरल है टुकड़ा, लेकिन जखने टुकड़ा ईटा गिरे छै, गाड़ी चलै छै, आओर भऽ जाइ छै खत्म। नहि बुझलियै, ओहिपर आओर गाड़ी सब स्लिप करै छै। आइ सावनके छै तेसर चारिम जे होइ, 1 लाख से बेसी भीड़ होइ छै बुढ़िया माइ आ महादेव मन्दिरमे। लेकिन कहनहारके कहबे करबै, नहि सुनै छथिन तऽ हमसब की करबै? गड़े गिरे मरे कटे, हुनका सबके मंगरौनीसँ मतलबे नहि रहै छै। कौन है जिम्मेदार? जिम्मेदार होंगे रामप्रीत मंडल जी या रामप्रीत पासवान जी, और कौन होगा जिम्मेदार? देखिए, प्रशासन का हाथ में रोड नहीं रहता है, उनका काम है, प्रशासन का काम है, जिला में वोट नहीं गिरेगा तो उन लोग को ऊपर से परेशानी रहता है। SDO साहब आए थे, हम तो समझ गए ये वोट के लिए आए हैं, उनका हाथ में तो ये नहीं है रोड फोड। वो तो ज़मीन जथा का कोई झंझट है, उसके पास जाइए तब आपको काम करेंगे। जो बात है भाई जाइए। हाकिम आज थाना आएगा तो थाना क्या करेगा? रोड बनवा देगा? रोड नहीं बनवाएगा। रोड बनवाएंगे रामप्रीत मंडले जी या रामप्रीत विधायक जी, दोनों रामप्रीत का मार है हम लोग का, बीच में हम लोग पिसाते हैं। पूरा जिला में आप देखिए आधा किलोमीटर मंगरौनी मधुबनी होगा, ऐसा घटिया रोड नहीं, सब दिन दुर्घटना होता है। कहते कहते सब चैनल पर कहते कहते हम लोग थक गए, अब हम कहना छोड़ दिए। समाज क्या करेगा? समाज आगुए न लगाएगा नेता के पास, और नेताजी सब नहीं सुनते। सब जहाँ जाते हैं, हाँ एहि बेर भऽ जेतै ने, पिटीशन दऽ देलियै यौ जी, पिटीशन दैत दैत हमसब तऽ अपने मरि जायब। आब अहाँ कहू, एखन मंगरौनीमे डिलीवरी पेशेंट ई रोडमे जा सकैए? हार्टवला पेशेंट जा सकैए? इसकुलके बच्चाके गाड़ी उलटै छै ई रिक्शा, बस कखनो कालके स्लिप भऽ जाइ छै, मोटरसाइकिलके तऽ अन्ते नहि छै उलटैके। आ मरतै 50 टा तकर बादे नेता सब बुझथिन, सेहो नहि तरीका भेलै। आ ई रोड दुआरे छीना झपटी बेसी बढ़ि गेलैए। रोड खराब छै, कखनो चेन छीन लेलक, कोनो फल्लाँ चीज छीन लेलक। एखन सको क्राइम बढ़ि गेल छै मधुबनी जिलामे, जतेक क्राइम बढ़ल अइ ततेक हमरा नहि लगैए। बेगूसरायके बाबू भऽ गेल छै आब मधुबनी, लेकिन खाकी वर्दी करतै कि कतऽ कतऽ जेतै? रोड तऽ जाम हेबाक छैहे मधुबनीमे। आब अहाँके पानि निकासी केना हेतै मधुबनी? मधुबनीमे कहियो पानि निकासी नहि हैत, मधुबनी छै नीचाँ। रेलवे एखन जमीन भरि देलकैए, आ BN Jha colony सबके कतऽ पानि निकलतै? 2 दिन जे लगातार पानि भऽ जाय मधुबनीमे, कतऽ पानि अहाँ निकालबै? सबक घरमे पानि घुसतै। मधुबनी नगर निगम चुनाव में आप भी देखे हैं, लोगों को जब बताया जा रहा था तो बोले कि रोड मैप तैयार है, स्मार्ट सिटी बना देंगे। क्या होता है जब चुनाव जीत जाता है उसके बाद वो रोड मैप क्यों नहीं इम्प्लीमेंट होता है? देखिए, इलेक्शन का टाइम में बहुत बात होता है, पब्लिक प्लेस में सब कुछ बोल करके लोग वोट लेते हैं, उनको फंड आएगा, फंड का भी अभाव है। जैसे आप कहिएगा हम ही कतौ जितनू, हम अपने पर लै छी, हम दोसर नेता पर किया बाजब, हम ही जितनू, तऽ हमरा सरकार दिससँ फंड एतै तहन हम ओ लगेबै, हम अपना घरसँ तऽ नहि लगेबै। स्मार्ट सिटी हुनका बनबैमे की लगतनि? फंड आइ सरकार दिससँ एतै तऽ स्मार्ट सिटी मधुबनी बना देथिन ओ। आब एखन हर रोडमे पानि लागल छै, टुकड़ा ईटाके प्रोविजन बन्द भऽ गेल छै, टुकड़ा ईटा जे पहिले गिरबै छलैए, 6 ठिकेदार गिरबै छलैए, 20 टेलर लै छलैए, 300 टेलरके ओ सरकारे बंद कऽ देलकै, टुकड़ा ईटा नहि गिरा सकै छी अहाँ। मधुबनी में एक तरफ तो जल जमाव की समस्या से लोग परेशान हैं, दूसरी जगह देखा जा रहा है स्वच्छ पानी पीने के लिए भी नहीं है, क्या कहेंगे इस पर? देखिए, पानि अहाँके पीबैवला अहाँके जे नेता से तऽ गारि नहि ने देत, कल कएटा गाड़त, घरे घरे कल नहि ने गाड़त, से हमरा पहिने कहू। समरसेबुल 2 ठाम गाड़िए देने छी, मेयर साहबके हाथमे जएह रहतै सएह करत। अहाँके जतऽ जतऽ अहाँके क्षेत्र छै ततऽ ततऽ गराए देलकै, 50-60 टा तऽ हम देखै छियै समरसेबुल गरेलखिन हेँ। आब अहाँके घरे घरे ओते फंड दौ सरकार तऽ घरे घरे सबके समरसेबुलो गाड़ि देथिन। मधुबनी का हृदय स्थली कहलाती है मंगरौनी। मधुबनी के हृदय स्थली की सबसँ नीक चीज स्थली ई छै, आकाशमे धोती सुखाइ छलैए, सएह गाँव छै मंगरौनी। 4 बजे भोरमे आकाशसँ धोती अबै छलै सुखा कऽ, से पहिरै छलै एहिठामका पंडित महामहोपाध्याय, तकर हाल देखियौ। पूरा संसारके लोक नेता एहिठाम अबैए मन्दिर पर। से सबसँ खतम एहि मंगरौनीके रोड। जनता आगरू लगबैए तऽ कमसँ कम देखिए। आब अहाँ टुकड़ा ईटा 20 गाड़ी गिराए देबै, ओ आओर करऽ लगै छै स्लिप। मेयरके हाथमे रोड रहै छै, जेना गली कुची अगरम बगरम, ई छै अहाँके रोड PWD के। हमारा गाँव में जो एकता रहे तब वहाँ हम तूती बोला देंगे, मंगरौनी गाँव को हम लेकर के चला जाएंगे आकाश में कि गांव में हम 10-20 को छोड़ा क्या करेंगे, अकेला फूल जा क्या करेगा। अरे बुद्धि है बावन के पास, तुम नेता हो जाएगा लेकिन तुम्हारा जो स्टाफ रहेगा कलम चलाने वाला वो होगा बावन है, उसी के पास चूड़ा दही खा करके बुद्धि है, तुम्हारे पास बुद्धि कहाँ है। आप देखिए जो नेता है रखेगा किसको साइड में, ब्राह्मण को। कहे बुद्धिजीवी जात है, वो मार नहीं जानता, वो कलम जानता है। कलम चला देगा तो तुम मर जाएगा, उसका कलम में ताकत रहता है। IPS IAS सबसे ज़्यादा कौन है, ब्राह्मण। एकता नहीं है हम लोग में, इसीलिए ऐसे हैं। सब जात में एकता है, हम लोग जात में एकते नहीं है। कहे बुद्धिजीवी है, कभियो नहीं होगा। 2 गो नेता है ब्राह्मण में टन टन करते हुए, उस पर भी कितना राजनीति है। एक संजय भैया, एक जगन्नाथ मिश्र के बेटा, और के तैं सरकार सब सुनैत हेबै तऽ मंगरौनी रोड पर ध्यान दियौ। फेर अबैया 25 में कहब गुरुजी विद्यार्थी कनि देखिए तऽ की देखब, कपार मरि जायब तहन ने वोट मांगब। वोट मांगि मांगि कऽ अहाँ सबके दियबै छियै, रोडे नहि बनबै छी। से जखन फोन करबै, हँ बौआ आबि रहल छियौ दिल्लीसँ तऽ भऽ जेतौ। मंडल जीके कहियौन, फोन करै छियनि हुनकर PA के, हँ बौआ लगा देने छियै कलेक्टर साहबके, पिटीशन दऽ देने बनि जायत। हौआ बनैत बनैत गौआँ मरि जेतै तहन अहाँ सब रोड बनेबै। चैनल को सब्सक्राइब कीजिए न्यूज़ टुडे मिथिला, और अगर वीडियो को फेसबुक पे देख रहे हैं तो इसे फॉलो कीजिए और इस वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, ताकि कहीं ना कहीं जो इसके विभागीय पदाधिकारी हैं उनको इस रोड पे भी ध्यान आकर्षण हो। और यहाँ मन प्रसन्न होकर के ज्वेलरी पसंद करते हैं, शादी विवाह मुंडन आदि के शुभ अवसर पर ले जाते हैं। I shall give you all types of new design, 100% purity, gold, silver and diamond jewelry ornaments. Have you want? Please come, please welcome my dear customer.